दर्द इतना देह पगली कि हम सह न सकी, जाके दोसरे के दिल में हमरो। की बड़बड़ाइत रहै छियै? अब हमरा दर्द देबही, आब हम दोसर गोड़ा के दिल में घर बनेबो जाके। तऽ जाउ ने बना लेब। अहाँके देखै छी दिल में किया घर बनाबै लए आबैया। आइयो के डेट में रामलाल फॉल करते ने, हॉल क्यू हॉल स्क्वायर बुझै छी? ओते अहाँ जकाँ प्लस स्क्वायर नहि बुझै छी। नहि बुझै छी तब तऽ हमरा तू एते सतबै छी, आ बुझैत रहती जे तू नुरहरे बनेने रहती गे। हँ तऽ नुरहर बनि नहि जाउ। सुनू ने, एनी ने आइ जे छै कनि मूड हमर बढ़िआँ छै की। आइ हमरा विचार से दालि के कचौड़ी बनाउ, कचौड़ी में मसाला पीस कऽ जल दियौ आ तापते बाद फरहर फरहर करचिए से ने आ दुनू आदमी मिला कऽ रस चुभुक चुभुक मारि कऽ भोजन करबै। यहाँ जाउ ने बनायब, हम किया बनाउ? खायके शौख रहैया, करऽके शौख नहि छै। ये कहियो काल घर परिवारमे लोकके होइ छै, प्यार होइ छै, खुशी होइ छै, गम होइ छै। कहियो काल अथी सटा साट करै छी तैयो अहाँके झरकिए उठैया। यहाँके बोलिए नहि नीक यऽ तऽ झरकी नहि उठतै। सुन खाइ छी, आ माइयो बाबू चलि गेलै मेजबानी आ धियो पुतो स्कूल चलि गेलै। अपना आर कहै छै से आरामसँ पंखा खोलबै। कथी हे हा कहने रहै छी जखनी तखनी? चारि कच्चा ओहि पका अथी जाने खीरा जानना छियै से खीरा दे दिए, कच्चा पियो जाए, एक एक कच्चा नेमो आ एक एक कच्चा मुरई रख दिए। ओते शौक भरिए तऽ जाउ ने लऽ कऽ खायब। नहीं बनेबी? नहि बनेबी। नहीं बनेबी? नहि। तऽ बनबै वाला कहानी यऽ? हँ जाउ ने बनबै वाला के आनी तऽ लाबै नहि भैया। केकरा सुनबै छी अहाँ? पक्का? हँ। एक बात सुन ले तू, अगर रामलाल के मूड बिगड़ गेलो तो एकटा सेजिया का दुई फांक करवा दे रह तू। तब जाउ ने करबा देबै। केकरा सुनबै छियै? रामलाल के मूड बिगड़ गेलै आ हमर